कहलियो तऽ मक्खी चूस है जीजा। कनी तऽ बाहर तऽ ओनी उड़ के जाइ तो बेटा झाड़ू हमरा होबो नहीं करी। है ओना कहै जे थुसकुरिया कटै छी से गाय के थोड़ि एना भैंसी के सबटा थोड़ि सफा करबै से नहि होइया। कहते तऽ छी तऽ आब कहते ओहिमे घुसि जे हम। तऽ ओतबे दूर थुसकुरिया कटै छी अहाँ ओहि लए अहाँके रखने हबे। कते बड़का झाड़ू से देखी ना। झाड़ू कते बड़का है ओहिसँ नहि मतलब रखै है, केहन सफा होइ है से। या बैठली हम पूरा गोबर उठाओ आ सफा कर। ई काम करबै तब ने गोबर उठेबै। तऽ ओतऽ तऽ सफे के कते चिकन करऽ जाइ छी, गोबर उठाओ ने। पहिले ई काम करऽ दे तब उठाओ। बोली तऽ हौ तेहने जे धन के तोहर बहिने जे वास करै छै आ मतार लगमे रहती तऽ कुटि तऽ दी तू। कतनो काम कर तऽ कहै नाम तऽ लेब नहि। नाम तऽ लेतौ केहन के आँय। कहलियै जे काम कहै छौ से लोकके अढ़बा वाला नहि है आ तोरा तऽ हम अढ़बा वाला छी। जेना जेना कहै छौ तेना तेना कह तऽ बास होतौ, नहि तऽ अपन मोटा सोटा बान्ह निकल हमरा घरसँ। अरे हम तोर जान छियै, अपना दीदी घर घुमायल छियै, काम करायल छियै, अते काम कऽ दै छी तोरा ने ककरो मन भरे ही के। ए बड़का काम कऽ दै छौ तो, हमरे घर के पहाड़ बना देने छौ तो। कथी पूरा हैं? भरि दिन कामे करैत रहै छी तोरा काम ने कऽ मन तो भरे। कथी काम करै छी गाय? हैं? के करी घर के आइ काम? के खाली कढ़िया के ठूसै छै। कथी में? हां तऽ दीदी के ठूसै छी। दीदी के ठूसै ये कथी कहन। के झगड़ा कथी भेलै? कथी भेलै? अते काम करबे करै छी ऊपर से और हबै है ई नहि हम नीक उ नहि एतबे नीक। कहलियै ये जे एना जे थुसकुरिया करै छै तऽ कनिका थोड़ि के खड़रि ले। गदैया गदैया के एक ठोठा उठलै ये। ए, एकर ए। बाप के कमाइ जेना हम खाइ छी। ए, अहाँ के हाथ में कथी बज्जर गिरल है? हाँ। अहाँ नहीं कर सके छी। ई अहाँ के घर, ई गोकर घर है। उ तो अतऽ दीदी के घर में घुमा आयल है। हाँ गे कहै नहीं है हरिण के गवाही सुगर देला दुनू पड़ा के जंगल ए, में। अपने छी कुत्ता जेहन मुंह वाला दोसर अते के नीक सुगर काम दै कऽ छी। दै छै तऽ रे ई नहि भेल तऽ उ नहि भेल। कहि तऽ हमर बच्चा कते काम करे है आ गदैया कोनो गदैया। जस तऽ नहीं, ये ना कोनो कर भेल ना नहीं। बच्चा है तऽ झुलुआ पर झुला दही ना कैला ओ तऽ नर नर करियो पूरा गाँव ने। ए चुप हो, एहने साली अहाँ के मिलल है से भाग भाग मनाओ, दोसर के केहन साली मिले पता है? जब भाग के तब ठोकै छियै भगवान करम के जरल रहे जे हमरा ओहने साली भेट। मुंह समारू मुंह कह देलियै। हाँ मुंह सम्हारे हे कहाने। जे मन में से बजी। तो चुपे चापे रह हमरा सिरिंग ने तेज कर। कथी करबे अहाँ? कथी यानी करबे? आँय? कथी कहै छियै अहाँ? तो बात नहि बुझबही, एकरा अढ़ा चढ़ा का काम कैला करबै छियै? कैला? जे कहुना घर में रहत। गदैया गदैया गे नक टिक कटा देतो बाबू के, नक टिक कटा देतो। ए, कथी कहने से उ नाक टिक कटा देतो? चुप ना स्थिर से बाजना सुनतै। कथी कहने से? वो छौरी है ना तोहर बहिन। हाँ। गदैया गदैया के सत्य छाड़ा छौरी है, सब जरे दोस्ती। आ एगो छोटका छौरा से एकरा प्रेम चली। हमरा आइ 4 दिन से ई बात पता है। आ ई कनि हुलुरु खुरु करतौ आ घर से टाप भऽ जेतौ। हाय अहाँ झूठ बाजै छी, ओहन हमर बहिन होबे नहि करत। हाँ गे बड़ सतमारती हो तोहर बहिन, बड़ सतमारती हो तोहर बहिन। हैं? ऐसा नहीं आय कुछ इल्जाम लगू तो मान लेबै। हैं? आइ कहल कैसे कथी इल्जाम लगबै है कहने उल्टी। तोरा नहीं कुछ उल्टी चोर कतवाल के डांच। टेंशन ले छी। करे कथी कर दुकान में? गे कतबो झाँपि कऽ रहबे, कतबो झाँपि कऽ रहबे, तो चलबे डाहे डाहे तऽ हम चलबो पाते हे पाते। ओना बेसी हैं? मौगी का नहि करू। देख छै केना बजतै जेठ जीजा जरे। ताहू तो साली से नीक मुंह से बाजू तहन उ अहाँके इज्जत करत। केना कहम बजी? आँय मिश्री खा कऽ बोलबै तऽ मीठ रहतै आ करैला खा कऽ बजबै तऽ तीत रहतै कहाँ। हमरा बजेबे नहि करू सबसँ नीक। हाँ तऽ हमरा घरमे कोयला छै, हमरा घरमे कोयला छै। दीदी के हैं? घर में छी। चल तू चल चल चल। दीदी के घर। कोनो काम ताम नहीं करे के छोड़ दे, ई अपने कर दे, अपने हमरा कर, ओते सब कुछ कर पहिले अपने। सुन ले कहि दै हाँ, छौ कहि मौगी, सुनो। यदि कोनो बात जे इम्हर से उम्हर भेलौ हाँ। तऽ जेना तोरा मानै छौ तेना तोरा थुरि थुरि कऽ मार। कुछ हैं? नहीं हेतै, अहाँके कोनो शंका लगे हमरा अपन कुछो बहिन पे नहि। विश्वास है, एहिसँ बुझलियै? पहिले बजै छलियै तोरा बहिनो छुछुनरी छुछुनरी कते पाना कहै छियै? हैं? मुँह सम्हारि के गोबर उठवा साथे लुरु खुर लुरु खुर करी आ तखने कनी मौका भेटत। ओते ओते दोसर के काम नीक नहीं लागिन तऽ अपने करू, लू अपने करू ना तऽ हमहूँ जाइ छियै। हाँ गे अखनी बिन बिन्नी पकड़ने हो दुनू बहिनी के। कनिका हम भगवान से मनबै छै हे दिन कर दीनानाथ हमरा कनि साबुत पकड़ा न जाओ तब हम देखबै छियै दूध हम पानि केना होइ है से हम बाँतर नहि करैली दूध माछ तऽ फेन कहतै। कतौ जाइ छै नहि भेटे, की करिए नहि करिए। ओ मालिक कनिका भीख दऽ दू। ओ मालिक का कोई एबो करे। ओ मालिक, ओ मालिक कनिका भीख दऽ दू। का कोई एबो करे। ओ मालिक, मालिक कते चिचियेने छ? कनि भीख दिन भर में कईटा भीख अभी है भीख मंगा भीख लेला भीख दे दो भीख दे दो लियो। नहीं अहाँ से नहीं लेब हम भीख। है कथी भेलै से? नहीं वो नहीं ते अहाँ से नहीं लेब। है, लिउ ना लिउ ना। नहीं दोसर कोई के भेजू। अब ककरा भेजी? ई भीखो लियला दोसर कोई के भेजू? नहीं अहाँ दोसर कोई के भेजू, हम अहाँ से नहीं लेब। बड़ा एकदम अथी छी घमंडी भीख मंगा छी, आदमी के मिले नहीं अहाँ के दै छी त अहाँ घमंड करै छियै। नहीं पहले दोसर कोई के भेजू। दोसर कोई के भेजू रे, हम भेजै छी ककरो तो। हम तो कोनो काम करबी है यौ आँय? है गेट पे एकटा भीख मंगा आयल है, गेलियै दिएला ओकरा भीख त कथी के हम अहाँ से नहीं लेबै, दोसर आदमी के भेजू। दोसर आदमी के तो ओकर कमा के धऽ गेल है। से त हम तो अजीब आदमी के देख रहल छी, इनको भीख मंगा भेलै जाउ अहीं दऽ दू ला जाउ। तो देखै छियै एकर डिरियाइत रह ना। ओ मालिक कथी बात है? कहली भीख दै ला। कहला ना तो एक आदमी अबै तऽ बाप बाप डिरियाइ छल अधर। नहीं तोरे से नहीं लेब। हे हमरा सर हमरा हाथ में कथी गुह लागल है कि मुंह में कथू लागल है जे नहीं लेबा? का कथू लागल हते? हाँ तो जाय अपन रास्ता नाप। हमरा कने कथी है? कथी? बिहार से नहीं भीख लै ला, बुझला ने? बियाहल से भूख भीख भीख भी दिएला। हाँ कुमार से ले ला कहने। तो कुमार जते उम्र हमरा घर में कहते हमरा कै गो धिया पुता तोरा बुझाय है? हमरा बेटी नहीं है जाओ नी। कुमार है कोई नहीं है कुमार। हे हम चलता दो भीख मंगा आयल छ त भीख लला आ चलि जा। नहीं कुमार से देब त मात्रे लेब नहीं त ओना नहीं लेब। आ एकटा बात मालूम छ? कथी? हम जे घुर के जेबा तोरा दूरा पर से तो तोरा पाप लगता। ए गोहन चढ़ल बढ़ल हम भीख मंगा नहीं देखलियै या बात तऽ बजैया। ये ये कनी जल्दी आओ ना ये ये तो जकरा के लागी आयल छी हम से घर से बाहर निकलबे नहीं करे, जेना बुझाय एकरा बुझाय घर में जेना बुझाय बंद क के रखने हे तेना आइते। ये एकरा लागी हम कहने गौरू गए आदमी ले ला। दूर कोन ढंग के मूर्ख हवा है कि जाने गेलिए। कथी कहे? कहे बालू कुमार कनिया से लेब जे कुमार बार से कहाने ढौआ लेब से बात, ओकरा लागी हम बच्चा जन्माऊगा वहन मूर्ति गढ़ूगा। कोनी भीख मंगा है कोइयो नहीं देखलियन भीख। ये स्टैंड ले ना बहिन के कही ना, बहिन तो हो कुमार रे बियाह त नहीं हो। लवली के? हां कहै छी गे लवली बहिन जो ओकरे से बियाह गे बहिन पहिले ओना बोखार लगै है हे। भीख मंगा आयल के कहे कि कुमार से मात्र लेबे भीख त तू जो भीख दके चलि आई चट जो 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 चट चलि आई रुकिए रे त अबै छी। हां जल्दी क्यों न भीख मंगा हो यो के जाना गेलिए कहने ककरो कहे जे बोलो घुरि के जय है त दोख लिखी तै बा भने तै दिया। दुआरे हमहूँ सोचलिए एकरे त इंतजार छले हमरा, सार सब के सब आबि के जय के भीख ले ना भीख ले ना। लू हे ये ये हमरा नहीं चिन्हलियै। हे, भीख दऽ देली भीख मंगा छी तऽ जाउ ने दऽ देली भीख। हम भीख मंगा नहीं छी, रुकू देखा दै छी। हया देखियौ हम के छियै। के माँ के पिपिया छी देखते दीदी आ जीजा तऽ हमरा मारि देतै, केहन भीख मंगा बनि गेल है। चुपचाप चलि जाउ ओतऽ से। चल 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 जल्दी। नहीं अहाँ से बात करे का पहले नहीं आव अहाँ, एनी आव। जीजा देखते तऽ मारि देतै। देखलियै अहाँके जे हम वादा केने छलियै ओ वादा हम पूरा केली, बुझलियै ने? पूरा केलियै। हमर जीजा देखते तऽ मारि देतै जाने से। अहाँ तऽ अहाँ तऽ प्यारे नहि करै छियै पूरा दिल से। दीदी आ जीजा से मारि खाउ हम। ई छोड़ू ने दीदी जीजा के, चलू ने जाइ छियै। हे, आ घरे जाउ गोर लगली हम जीजा चलि। है बैठू ने, कतऽ जीजा फीजा के गप खाली करैत रहै छियै, जाबी ने तबी। सच कहै छी बड़ पिता है, देख लेतै तऽ ढोल पीट देतै सकते। ढोल पीटे ढोल पीटते हम बचाइए देबै जाके। ओना नहीं होय, हम दीदी घर रह लाग छी बेइज्जती कऽ के जे दीदी के हम। हाँ प्रणाम नहीं, चलू ने बुलै लए जाइ छियै। नहीं है, जाओ अभी जाओ, हम दोसर दिन भर आएब। दोसर दिन आप कहिया एबै? आँय ना अभी हम नहीं जाब, जीजा घरे में है, बायो मिस्टेकली बाहर चले ने तो पंगा भ जेती। बाहरे से बाहरे जीजा जइह ससुरारी दीदिया। रुक आइ हमरा मौका मिल गेलै, आइ जाइ छी मौगी के डिठा दानी पकड़ा दै छी जे छौरी की की काम करै है। रुक सौ दिन के हम आइ देखबै छी। अगले कपड़ा सब बाप रे बाप, सब हवा सब उड़ा देलकै। कपड़ा के कोनो ठेगाने नहीं रहे। ओके है दिमाग कत, दिमाग कत? कथी भेलै? बहिन कत हो, बहिन कत? वो तऽ हमरे हमरा अहाँके लेना होतै, चल हमरा जरे देखा दै छी। ओहि दिन कहैत रहियौ तऽ दुनू जे है सुगर देख एक भऽ गेलै। अहाँके कथी कथी भेलै? कथी भूत चढ़ि गेलै की? भूत नहि, एगो छौड़ा जरे हौ, ओहि दोखने बैठ कऽ हम बतियाइत देखलियै अपना दाबा पर। लवली के? हँ, कखन कहाँ गेलै आ ओ छौड़ा हमरा बुझाइ भीख मंगे छलौ आ उएहे छलौ आ जे कहै तोरा से नहि लेब, तोरा से नहि लेब। भीख मंगा जरे ओ? हँ। चलू तऽ देखै छियै। चल ना, होतै जे तऽ तब हम तोरा देखबै छियै। तऽ पहिल हमरा घर से निकाल। पहिले देखाउ। हमरा घर से निकाल, हमरा नहि एहन चाही। विश्वास होइए। हमरा नहि विश्वास होइए। अहाँ कथी चले तऽ अहाँ जेबे ने कर जी। नहि जेबै हैं, जीजा देख लेतै तऽ मारि खा लेबै हम बेकार। फेर कैला मारि खा लेबै? कैला टेंशन लै छी? हमरा होते होते अहाँके जीजा कथी करत आँय? कथी नहि करतै जीजा, कोई देख लेतै बेकार के। जाओ ना बेटा। ओते टेंशन लै तऽ लैते रहि जायब। हमरा कहू ने, हम टेंशन लै छियै? क्या है क्या आ गया? बुआ। क्या हो गया? आय, लाज नहीं हो तोरा? ये नहीं रखने छलौ का? ओ अपने आयल छलै। कतऽ हम भऽ गेलै? नहि छलियै। तोरा तऽ आइ हम देखबै छी। हे देखी, देखी केहन भीख मंगा छलौ ई स्टैंडर, वएह देखी। के के छलौ के? आय, के के छलौ के? आय, दीदी के घर में आके तू दीदी के नाम बदनाम करबी, जीजा के नाम लबर बदनाम करबी? पानी। आय, हम नहि चिन्है छी के छलै। नहीं चिन्है छी? झूठ बाजै छै। नहीं चिन्है छी तऽ 2 घंटा से बात केना बतियाइ छी? आय, 2 घंटा नहि भेल छलै। हम नर कहै छियै, नेजर पेट फुला दिअ। हम कहै छी हमर घर वाला झूठ बाजी तऽ ई तऽ बहिने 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 मगी। वो ना मार यारो, थुरि के मार। हम मारबै तऽ कहबी जे तो मारलही, तो ही मार। हम एकर बात पर विश्वास नहीं केली, तोरा पर विश्वास करके। तू कोन दिन बंठा छौड़ा जोरे लव लट्टा लपासा गै, करै हमरा छै? नाम लाज हंसा नहि होइया? देलकै, हमर इज्जत बुड़ि गेलै। माय बाबू इज्जत कथी बुड़ि कहतै? गेलै। ई दीदी के घर में जाके बिगड़ गेलै, हमरे नाम न कहतै? बिगड़ गेलै हमरा। एखन से प्रदीप जकाँ नहि कह तो अपना बाप के फोन करे तऽ एकरा घर से निकाल। हम अखन ते बाबू के फोन हमर करै छियै, नाक एकरा कटा भेजै देलक। छियै। आँय? दिमाग तऽ हेबे नहि उहे छलौ गा छुछुनरी, गा छुछुनरी छलौ ओतने टा के भीख मंगा सब बियाह करऽ के तऽ कैला हमरा घरे अइले से जे छलौ तऽ कैला ने कहली बहिनो के करा दी? तो कोनो भीख मंगा जरे कैला हमरा हे तो बजबे कपार हम फोड़ देबो से कहि दै छी। आगे तू कहाँ आगे भी क्या ये छोड़ दो, ये एकरा हम भेज दै छी घरे। नहीं ओकरा तऽ छोड़े दै छै आ तो एकरा जे है से बढ़िआँ से मरम्मत कर। करबै की? चल तऽ तू घरे चल। ला जो। उछलरी कही के चल तऽ हमर नाम तू कहे नहीं बढ़े नहीं सब बूढ़ा नहीं मत कहै बालो हमर बेटी पिहुआ है, वएह देखी पिहुआ की करी।